दियादनी। हाँ दीदी। बर्तन धो लेलियै? हाँ, बर्तन धो लेलियै। हम सब कहलियै हाले फटक दे चाह के छली बर्तन तऽ हम कला बैठल रहू। एगो बात कहू दियादनी? कहू ना दीदी। अपना दुनू दियादनी में कते मेल है, बुझै छै दुनू बहिनीये छियै ने। अये दीदी, मेल न रहती तऽ केना भेटत? देखै छियै दोसरा के घर सब में दियादिन दियादिन में झगड़ा होइत रहै छै। दूर जाओ तो अपना दुनू कोई केना झगड़ा करब? आँय? कोन जरूरी झगड़ा लड़ाई करे से शिकायते होइ छै। ठीके कहल हा कनिया, हिल मिल कऽ रहऽमे जते आनन्द छै तते लड़ि कऽ रहऽमे नहि आनन्द छै। आँय कह, बहुते घरमे देखै छियै दूटा पुतोहु रहै छै, तीनटा पुतोहु रहै छै, ओ ओकर झोटा पकड़लक, ओकरा गरियेलक, ओ ओकरा खानदानके उपटाल। आँय ताहिसँ की होइ छै? एहिसँ ई होइ छै जे दू खानदान जे छै ने, दुनूके इज्जत प्रतिष्ठा जाइ छै। कते बढ़िआँसँ मिलजुलि कऽ अच्छा, बड़ा आनन्द आबैए हमरा। कहलियै बाबूजी ले एलै सब्जी बाजार। हाँ हाँ, हे ल, आलू लऽ लेलियै 5 किलो, बुझलह? एकर हाँ, एकरा बढ़िआँसँ उसैन कऽ आ आलू दम बनाबह। आ कथी बनेबह, रोटी कि भात? ई रोज रोज ई आलू उठा के लिए बैठे, यही की तरकारी से हम सब नहीं खाबे। रोज भाई रोज आलू ए आलू ए, कते आलू खेबै? बाबूजी, हरा सब्जी नहीं मिले हन कि खाली आलू उठा के लिए आबै छथिन? आँय? एहन बात नहि छै कनिया, आइ हटिया पर गेलियै तऽ मोन हमरो छल कि कोनो हरा सब्जी लऽ लियै, लेकिन की कहिया तते आगि लागल छै सब्जीमे जे नहि भेल लेल, तऽ कहलियै कि गामेमे अबै छै भोर कऽ बेचै लए, तऽ ओकरेसँ लऽ लेब। कहली आलू नहि महंगा देलकनि तऽ आलूआ कैला ले लेलखिन? छुच्छे रोटी बना कऽ खा हाँ, लेतियै। चटनी पीस देतियै। बुझि गेलिया, बुझि गेलिया, तोरा सबके आलू के सब्जी नहि नीक लगै हाँ छै। बाबूजी, सुनथिन ने कथी कहै छनि। आलू लऽ एलखिन तऽ जाथिन अंडा लियथिन, अंडा उसन के अंडे के तरकारी आ भात बनबै। हाँ, की हाँ, दाइ? हाँ, अंडा कोरिया भात बना कऽ खाउ। हाँ, नीक लगैत रहै छै अंडा के बाप तरकारी। रे बाप, बाप रे बा, ऐं अंडा छोड़ि कऽ दोसर चीज तोरा सबके नहि किछो सुझला? ऐं बाबूजी, हिनका आलू छोड़ कऽ नहि कुछो सुझाइ छै। आँ, खाली आलू के तरकारी हम सब नहि खाइ। अच्छा ठीक छै, ठीक छै, प्रणाम करै छियै। जएह तोरा सबके पसन्द छौ, तोँ सब जे खुश रहबा तखने ने हमरो खुशी हैत। अंडे आनि दै छै सएह ने? हाँ हाँ, जाथिन बाबूजी अंडा लिअ। आ आलू उठा कऽ राख, जेना मारू एते एना आलू। लोक फेकै छै, राख। हम अबै छियै बाजारसँ, अंडा नेने अबै छी। ठीक है, जा। हाँ। जाथिन। लऽ जल्दी लेबा से अंडा, लिअ कहथिन। तकरे सब्जी बना तोरा कहलियै सबके। दियादनी, हे अंडा कोरिया भात बना कऽ तुरंत दिया। ये दीदी, हमरा अंडा के सब्जी नहीं बनाबे आबै छै, अहाँ अपने से बनाई। बजौ खसो ओहि टेम्पू वाला के, टुनकी में जाऊ टेम्पू वाला कहू त आधे रास्ता पर उतार देलक। पाइ लै में तऽ पूरा गिन गिन के लेते, 5 रुपया कमी जे रहतै तऽ कहते हम नहीं लेब, ओतै उतार दे। जा बाबू छा, गोर लगै छी। बौआ। बाबू। गई आ गई गई, एको बेर फोन तोन करिते ने जे बाबू हम आबि रहल छियै। बाबू, की फोन करियो, हमरा बड़ मन लागल ग नहिरा आबै ला तोरे सब पास। राते में सपना देखलहुँ कि चट हम अइलहुँ हँ। कहलियौ दाइ गई। हाँ बाबू। गई, बड़ लेट गेला हा गई, खाय पियै ला नहि दै छौ? खाइ छै नहि? भक बाबू, कहा के तूहू सब दिन के मजाकुए रह गेला हौ। कह ना, फूल गेलियै या? कट फुलंती बीमारी धेने जाइ छनि, फुलंती बीमारी। गई गई, दुबर पातर जे रहै छै ने ओ स्वस्थ रहै छै। हँ, आ मोटायल जे आदमी रहै छै तकरा एक सए बीमारी धऽ लै छै। जे ई सब बात छोड़, कहलियौ जे बचपन के आदत गेलौ आ कि एखनो छौ वएह आदत? कोन आदत बाबू? गई, कए बेर कऽ खाइ छी? आँय? भरि दिन में तऽ आब 4 बेर खाइ छियै, 6 बेर खाइ छलियै से, आ राति के जे 3 बेर खाइ छलियै तऽ ओहू ने एक डोज कमे कऽ देलियै, आब 2 बेर खाइ छियै। एक बेर कनिके खाइ छियै, एक बेर भरि मोन खाइ छियै। देख देखा, एक बेर कऽ खायल कर, शरीर कम हेतौ। हँ, आ कनि हेना हेना कऽ कुदल कर, एना कर कऽ, एना कर, एक्सरसाइज कर। हमरा ओना के नहि होइया, ई सब दुखाय लगैया। हम तोरा जकाँ नहि जाइ छी एक्सरसाइज करब बूढ़ो में। हमर बात के कनिकबो असर नहि छौ गई, तोरे तोरे सेहत के लेल कहै छी। नहीं बाबू, लेकिन हम आइ खैबे करबो। जल्दी से लऽ के आब, हम जाइ छी घरे। जो जो जो। भौजी सुन से भेट। एहो बेटी हमरा लेल आफते अछि, बचपन वाला आदत अखन तक नहि गेलैया। भौजी, भौजी छियै? बाप रे बाप, केओ कतौ नहीं, देखी तऽ कतऽ चलि गेलै राति बिराति। भौजी, देखो देखो, अते राति भऽ गेलै, अखनी तक ले आँच फजार। गोर लगै छी भौजी। खूब खुशी रहू, भगवान भगवती मामी को ख्याल भाद रखे। एको बेर फोन कलियै? कहलियै भौजी जे अबै छी। आउ जे आउ ने। भौजी फोन की करू, राति बिराति भऽ गेलै, टेम्पू वाला उतारि देलकै ओनिये मे, अहाँ बुझलियै? ताहि दुआरे आयल तऽ छली सबेरे, सबटा काम काज कऽ देलियै मेघ बुनी के आ आबि गेलियै ये। आइए दाइ, तऽ पाहुन के कहले ने साथे ले ले अइलियै, अकेले जे अइलियै? आँय? दूर जाउ, पाहुन के की लऽ कऽ अबियै भौजी, नहि बुझै छियै? आबि जेतै तऽ हुनकरो काम छूटि जेतै। हँ हँ, से तऽ है। ताहि पाहुन काम दुआरे करै छै। आइये भौजी, अहाँ अकेले छियै बैठल आ छोटकी कनिया कतऽ गेल? अच्छा, क्या खालिया घर बदक घरे में छी। आइ गे खेला करी, हमरा आबिते तू घर में घुसि गेले गा। हमर भाय तऽ हेबो नहि करे। नीके रह, नीके रह। कहलियै दीदी, केना केना अयलियै? केना कहलियै, चारि गो खेनहा ओढ़ लेलियै, तोरा घर पर आबि गेलियै। अच्छा, ई बात सब छोड़ू, चलू, अहाँ थाकल मारल होब, चलू कनिक आराम करै छी, तब खाना पीना बनबै। आउ बैसू, खाना पीना बाद में बनतै। हँ। बैसू न, बैसबे तऽ करब, थाकि गेलहुँ आबिते आबिते। कहलियै भौजी, बड़ नीक कान में के झुमका बुझाया भैया बना देलक, कते में भेल ग? ये दो ई रोल गोल के झुमका है, हमरा पसंद पड़ल ने दुकान में तऽ ले ले कहली। नहीं ये छोटकी, कनी ई ठीक रोल लगे। गोल है? हाँ। लेकिन नहीं लगैया ये भौजी, हमरा से छुपाबै छी। दुर्जा खिलरिया हाय का भैया बनवा देने तऽ रखने छी गहना चूड़ा सब। आय, भैया बना देने हैं? हाँ। कि हम सब बना देने हैं? अहाँ देखा दै छी अहाँके। कहलियै दीदी, और समाचार केना छै? बौआ सबके ठीक छै ने? सब गोटा बड़ बढ़िया है, खाली तू निमन से रह ना। हम तऽ निमने से छी। आ जीजाजी के? जीजो जी बड़ नीक है। जीजाजी के तऽ आबऽ के मन छल, लेकिन नया काम पकड़ने छथिन न, ओही से नहीं एले। अब दोसर बेर पठा देबो। देखियौ देखियौ, इहे वाला झुमका बना देलक अहाँके भैया। बाप रे बा, ई झुमका भैया बना देलक ये भौजी? हाँ। बड़ नीक लगैया। नीक लगै छै ने? हाँ, लेकिन बड़ महग हेतै दे ने, 2-4 लाख से कम में नहीं हेतै भेल। 2-4 लाख के नहीं छै, 1 लाख में बनबेलियै या। हाँ। 1 लाख में? हाँ, आ कहलखिन हँ कि साब एमरी अबै ने कमा कऽ तऽ अहाँ ला मंगलसूत्र बनवा दे। हम कहलियै एगो ढोल न बनवा दे। बना लेब सब हाँ। चीज। हमर भाय के जिंदगी रहतै तऽ की नहीं हेतै हमरा भौजी के? आइए खेलरिया, देखियो बड़की भौजी कते दिल के साफ है, सब चीज देखा देलकै। आ यहाँ कहाँ कथू देखा देलिया? हमर भाय कमा खटा के दैया कि नहीं? ये दीदी, अहाँके भाई हमरा कमा खटा के दै छै, लेकिन हम गहना जेवर नहि बनाबै छी। आय, गहना नहीं बनबै छियै? ए दाइ, गहना जेवर नहि करबै छै, बैंक में रुपैआ रखै छै। आय, बैंक बैलेंस करै छह? नहि ये दीदी, हम बैंक बैलेंस नहि करै छी। तऽ कथी करै छह? बैंक बैलेंस नहीं करै छ तऽ हमरे ठक होइ छो। ये हम बैंक बैलेंस एहि लागी नहि करै छी कि बिहान हमरा कुछो खाई पी के मन होत तऽ हम जाइम बैंक में पाई निकाले? एही के लागी हम घरे में रखले रहै छी पाई। आय, घरे में रखै छ पाई? हाँ, कुछो खाई पिए के मन होला तऽ चट सानी ले लिया, फट सानी सामान ले अइली। अच्छा। कहलियै दीदी, चलू ने, देखा दै छी हम। चलू, देखबै छी अहाँके हम। बैसू। देखबो न, देखबै नहि तऽ हमर भाय सबके जिंदगी जान रहै, सब चीज कमा खटा के पूरा करे तोरा सबके अरमान, बुझलो? ऐसे बेसी की हमरा चाही? ये दीदी, अहाँके भाई तऽ हमर पूरा अरमान पूरा करै छै। आब देखी तऽ केहन कपड़ा सब धो लेने अटैची में, निक निक नुआ लबरी पेढ़े है आ खरफा सब अटैची में धो ले। देखिए दीदी, इहे पाई कौड़ी छै हमरा पास। हाँ, बड़ नीक छौ, धोल अटैची में की हमरा दै छै हाथ के। नहीं देखा देलियै अहाँके, अहाँ हाँ। पहिले देखाबे ला तऽ। कह, अङ्गना घरमे कोइ नहि कतहु छै। आँय, आइ एखन तक जे छै से चूल्हो नहि पजारलकैया। कतऽ गेलै, कतऽ गेलै? हे कनिया, कनिया छै? बाबूजी। आउ दीदी, आउ। चल एलियौ। कखन से ठाढ़ छी अंडा लऽ कऽ आ घरमे घुसल छ। आँय, एखन तक चूल्हो नहि पजारलक। देखियौ देखियौ, बाबू चलि एलै। हम नहि कहलहुँ, रस्ते में बाबू टकरायल छल अंडा। अंडा ने करथिन। हाँ। ये दैया के दैया, आइ अंडा करी बनतै। हमरा अंडा करी ला बड़ मन लागल छलियै दाइ। कहलियै कनिया, तो सबटा एकरा बनाब आ हमरा खैनी लेनाइ बिसरि गेलियै, बुझला? सोहेमे अंडा लेलियै आ चलि एलियै, तऽ हम कनि खैनी नेने अबै छी। हमरा तऽ रहै छौ कहत अते का खाइ छै आ खैनी के हिस्सा नहि छुटलो ग। बूढ़ भऽ गेला, दाँत झड़ि गेलो, लेकिन खैनी नहि छुटलो ग। गाय तोरा के खैनी से मोटाइ नहि बढ़ै छै, तोरा जकाँ फूलल नहि जाइ छै। मोटाइ नहि बढ़ै है आ कहलकै। जवानी एकरा कम दिया कनिया खाइ लए, बुझला ना? कम फूलल खाइ जाइए। छियै। हमर तने अंडा फेवरेट अच्छा, है। हाँ। राति में हम 3 बेर तक खैबे करी। करबै। सबटा खा लिअ, सबटा खा लिअ गै, मरि जेबै, मरि जेबै, मोटेबै एहिसँ बेसी तऽ। हम आबै छी अखन। कहली दाय। कहू ने भौजी। कनका हम दुनू को जाइ छी निकास बारी करे बाहरे, बुझलियै? अखनी धरला अहाँ शौचालय नहि बनेलियै से निकास बारी करऽ जाइ छी राति कऽ। ये दाय पैसा नहीं बचै है, बुझलियै? तऽ कतौ से शौचालय बने एगो दूगो रुपया में बन जेतै। कहलियै दीदी जल्दी चलू ना, सवेरे चला लिअ दस टका हाँ अंडा करी बनावा, हम दुनू को अबै छी। चलो दीदी। ठीक है, जाउ न तऽ। आहे खूब नीक से बनायब अपना लिए। हाँ, हम नीके से बने। चलू छोटकी, चलू। जाउ अहाँ सब कऽ कऽ जल्दी से आबि जाउ। हम कहाने धछिया के बना के अंडा के तरकारी आ भात खिबै छै, पेट में कुछ भी कारण नहीं कऽ देबै। इहे मौका ह से एगो के गहना पार करे के, एगो के पैसा कौड़ी। जाइ छियै आ दुनू के गहना आ पैसा कौड़ी एहन कनि पार करबै, एहन कनि पार करबै से पतो नहीं चलतै। गेदाइ गेदाइ जाले मौगी गेलै निकास बारी कर, ताले एकर पैसा के आर ओहि बड़की मौगी के झुमका के 9 2 11 देखी ऊपरे में धऽ देने। छोटकी मौगी के पाइ लऽ ले जाइ छी, बड़की के दिया ये एते ताले झुमको एकर पार कऽ दै छियै। तेहन कने पार करबै से बुढ़बे के गंजी में धोइ नहीं, कोनो ने कोनो विधि हम लगा देबै, हम अपन नाम फंस ही नहीं देबै। कोठी लऽ जे धरबै तऽ कहीं देख लेतै तऽ ओहू ने तऽ फंसिए जैबै। जाइ छियै रस्ते बाट में देखै छी केओ जाइत रहतै ने तकरे हाथे पठा देबै। तोरा ससुरा में बजान गे। ए दीदी, दीदी गोर लगे छियो। खुशी रह, खुशी रह। आइ रो जवान भ गेली रो। आइ बियाह शादी भेलो कि नहीं रो बौआ? भेलो दीदी, तलाको भ गेलो। तलाक भ गेलो? हाँ, एगो नहीं दीदी, तीन तीन गो तलाक भ गेलो। तीन तीन गो तलाक भ गेलो रो? कन्ना के तलाक ल लेलही तीन तीन गो? गे हम नहीं लेली, मौगी सब हमरा पर टिकबे नहीं करी छै। रो बौआ टिकी ठार क ले, ओइ पर टांग दे, किया नहीं टिकतै? बहुते अथी केली, कोनो उपाय नहीं, नहीं टिकी छै, की करबै, छोड़ दीदी। कमाई खटाई नहीं छी से नहीं टिकै हौ। मौगी सब के आइ काल्हि के पाई कौड़ी देबही तब न टिकतौ। कमाइती खटैती तऽ केना नहीं टिकती है, ओहे तऽ कमजोरी है, हमर नहीं कमाई छै फेरो खटाइ छै। बौआ छोड़ू बात सब, भऽ गेलै से भऽ गेलै, फेर एकटा कऽ लीहे अगिला साल। करबे करबी, अगला साल करी, 10-12 दिन में फेर करबे। 10-12 दिन में फेर करी, ठीके है, तब हम भोज खाइए के जाए। कहले सुन रो भाई एगो गप। हाँ। कहले की से आइए एलहुँ हँ धरफर धरफर में, से तोहर जीजा के चड्डी हमरा बेगे में चलि अयलै यऽ। चड्डी? हाँ, तऽ की कहले से सुन न, लबरा जकाँ हँसै छियै। कह। कहले आई झोला में तोहर जीजा के चड्डी धऽ देने छियौ, भिनसर नहीं एतै मर्दबा तऽ की पहिरतै, से कनिका दऽ अबही भाई रो। दू तोर तऽ चड्डी कीन लेती दोसर की, ई चड्डी लेके हम जाबो तऽ दूर पुराबे। रो बौआ तोहर जीजा एनी ओनी के चड्डी नहीं पहिरै है, ताहि दुआरे कहले पकड़ न दऽ अभी, उ ब्रांडेड पहिरै है। ब्रांडेड पहिरै है? हाँ। गे ई चड्डी के कथी लोहा के चड्डी बुझाइ छै, बड भारी है। अरे बौआ लोहा के चड्डी नहीं, ओकर एगो दूगो कपड़ो है सेहो है, बुझली? आ चड्डीए टा नहीं, जो ना भैया दऽ अभी न। ए ठीक है, ले तऽ हम जाइ छियौ। हाँ जो निमन जकाँ जाइ, ककरो नहीं दीही, जीजा के हाथ के दियाही। देखली मौगिया आर के पता चलतै। अब जाइ छी भनसा करै लए बैठ जाइ, से कहते दीदी तऽ भनसा करै छलै, एगो कहते हमर ननैद भनसा करै छलै। कह खैनी नहि खेलहुँ से मन छटपटा रहल अछि, आँय खैनी बिना हमरा बनिते नहि अछि। कहलहुँ जाइ छी खैनी चौक पर लऽ लेब, आँय आ से तते थाकल मन बुझाइया जाते दूर जाके मन नहि करैया। देखै छी रे बौआ। हाँ काका। रे पवन छ रे। केला नहीं देखाइ छौ चश्मा बड़ा पहिरले। झटकल जा रहल छ बौआ रे। हाँ। कहलियौ कि ओम्हरे जाइ छ तऽ एकटा काज कर, एकटा हाँ। काज कर, हे ई रुपैआ ले आ 10 टका के खैनियो उम्हर हट। नेने। खैनी ले ले आइए, एगो तोहर बेटी काम अढ़ाइए देलकौ, ऊपर से तू एगो काम अढ़ाबी छा। हमर बेटी कथी काज अढ़ा देलकौ रे? कथी काज अढ़ा देलकौ हो? तोरा जमाई के चड्डी एहिमे छूटि गेली हे, पुगाबे जाइ छी तोरा बेटी के सासुर। हमरा जमाई के चड्डी छूटि गेलै तकरा पहुँचबै लए। हाँ। देखियौ तऽ, देखियौ कनि देख ले। चड्डी देखबह तू? अरे देखऽ लए दे हमरा। ला देख ला, देख ला, देख ला। अरे तऽ बड्ड भारी बुझाइ छौ रे। हाँ चड्डी के साथ साथ कुछ सामानो छै। कथी सामान सब छै? एँ? ई तऽ हमर वाला धोती बुझाइ छै। कलमे ई रुपैआ। के काका? हट, छोड़ छोड़। और कथी सब छै? अरे तोरी के हैं? ई गहना सब तऽ हमर पुतोह के छै। सार केहन अभगला पागल छी हम। हमरा चाहिए एक बेर चेक कर लेबे के पहले ही। हमरा जे कहीं पता रहती कि एहिमे अतेक पाई है, अतेक गहना जेवर है, रातों रात नेपाल बॉर्डर भाग जैती। ए सालबा कथी सपना देखै छ? आय तो निकल, निकल एहिठामसँ, निकल एहिठामसँ। ल काका तऽ चलै छियो। चलै नहि छियौ, जो एहिठामसँ, बुझली ना? नहि तऽ सरबा हम तोहर चड्डी फाड़ि देबो। ए भगवान भगवती, कह कह केहन कुलक्षणी हमर बेटी भऽ गेलै, अपने घरमे अपने चोरी केलकै। हमरा पुतोहके जे पता चलि जेतै जे हमर गहना जेवर रुपैआ पैसा आँय हमर ननद चोरा कऽ आ एकरा हाथसँ भेजै छलै तऽ घरमे तांडव मचि जेतै। तांडव तऽ हम करबै घरमे। बाप रे, हमर सबटा गोर गहना कने के चोरा के ले गेलै ये दाइ। बाप रे बाप, कथी भेल भौजी? ये दाइ ये, अहाँके गोर गहना नहि देखने छली कानमे के सब? केने के ले गेलै चोरा के के दया बाप के रे दया। बा, के चोरा लेलकै? गै दया, गै दया, ये भौजी, ये भौजी। आ ये दाइ, अहाँ नहि देखली के गेलै घरमे ये से? हम तऽ भनसा पर ध्यान देने छी, देखै छी हे आलू अंडा उसैने हाथ पाइ गेल। आय एतऽ पर छियै, एतऽ पर अगनाइ में कोई गेलै डकैती कऽ के भागि जेतै घरमे से, अहाँ नहि देखबै यै? गे दैया गे, हमरा घर में डकैती भए गेलै। ये की भेल ये दियादनी ये? बाप रे बाप, हाय तोरा की भऽ गेलो जे एते गहना पसारने छ? बुझै छियै भौजी के गहना चोरी भऽ गेलै। ए बजर गिर पड़ो दीनानाथ कह ओकरा टुनकी में चल जाओ। ये हमर घर वाला तऽ हमरा मार देतै, हमरा पाया चोरा के कोन दनी चल गेलै ये। बाप रे बाप, नहि होतै जे पाइ चोरा लेलकै। हाँ ये दीदी, पाया चोरा देखी के तऽ गै दैया, गै दैया, गै एते मोट के छोटकी मम्मी के गड्डी छलै पाइ के, कोन धछिया ही चोरा लेलकै, धछवा डाही चोरा ये लेलकै। दीदी, अहाँ केकरो हमरा घर में पैसे तऽ नहि देखलियै? हाय हम केना कऽ देखबै? हाय हाय, हम तऽ भनसा करै छलियै। हमर घर वाला बड मार मारती है। गे दैया, गे पैसा दैया ला। गे मौगी कते घौना करै दुनू मिल के, डरो लगैया। ऐ कथी के हल्ला गुल्ला मचेने छ तो सब अंगना में? बाबू के जुलुम भऽ गेलै हे दया के दया। जुलुम भऽ गेलै? जितना गोर गहना बनवा के रखने चले उ सब चोरी भऽ गेल। बाबू हो, बाबू हो, बाबू की कहियो जुलुम भऽ गेलै आ लूटि गेलै हौ बड़की भौजी और छोटकी कनिया के। की कहियो हौ, आ बड़की भौजी जे कान में के झुमका गढ़ैने छलै लखिया, से कोई नहि कोई चोरा लेलकै, टाँटी वाला फौती वाला हौ। आ हौ छोटकी कनिया जे छलै अते मोट के गड्डी रखने रुपैआ के, से कोन हैजा वाला लऽ कऽ चलि गेलै। गै दैया, गै दैया, हो बाबा। आरो तोरी बहि, देखक देखक, एकरे कहै छै कि चोर बाजा जोरसँ। आँय, सबटा खेला बेला इएह केलकै। आँय, आ तखन जे घौना पसारने छै जेना जे हमरा किछु बुझले नहि छै। अखन देखबै छियै। है है है, अखन जे कनै छ तू साफ है से कतऽ छलह जे घरमे सँ गहना जेवर चोरा कऽ? बाबूजी। है है है, आ तू जे एना घौना पसारने छ, कतऽ छलह? सुतल छलह? आँय? नहीं बाबू, तनका बहरा चल गेल चलिए यार। बाहरा चलि गेल छलह? हाँ। यानी घरमे नहि छलह? नहीं, दुनू आदमी चल गेल चलिए, तनका ओने करी। ताहि लऽ कऽ कहै छियह रुपैआ पैसा गहना जेवर के पेटी में बंद कऽ के राख, से तऽ करबा नहि। आब लऽ गेला ने चोरबा, लऽ गेला ने चोरबा। जाने गेली कोन दोचवा बुआ पोता हमर गाना चोरा के ले गेल के दया सब, हमर घर वाला तऽ हमरा मार देतै। गाइस गाइस। बाबू बाबू, हम नहि जानलियै, हमरा अबते हमरा घर में एते बड़का तांडव भऽ जेतै गे। तू कतऽ छलही? तू कतऽ आ छलही? बाबू, आ बाबू, हम चलियै के अंडा आलू उसनैत, आ हम नहि जानलियै तालही ने पार कऽ देतै नी पुतरिया सब। गदैया गदैया, ओ बाबा। आ गए, एकटा बात हमरा कह। कथी कहना? कहलियौ जे तू एहि घरमे एलही है तखने चोरी भेलैया। आँय, तऽ लोक तऽ शक तोरे पर करतौ ने। गदैया गदैया, हो बाबू, हो बाबू, तोहर क्रिया कहै छियो, तू केहन बात बजै छह? हाँ, तऽ केकरा पर शक करतै? बाबूजी कहथिन तऽ हम सब चल के निकल गदैया गदैया गे, एहन बात आ, अगला बजै बात छी, इहे भौजी, छलै। भौजी, अहाँके क्रिया। ये दीदी ये ले ले छी त दऽ दू हम नहीं चोरी के नाम केहन लगाम बात बज छै गै लबरी गै आइ के आयल कनिया तू हमरा पर आरोप लगबै छ कनियो शरम नहि भेलौ चुप कनिया बाबूजी तो सब नहीं कान नहीं कानो केना ने कानू हतो रुपया के गोर गहना चोरी भऽ गेलै तऽ कानू ने दिगी ने अरे चोरबा पकड़ा गेलै चोरबा पकड़ा गेलै पकड़ा गेलै हाँ, पकड़ गेलै। बाबूजी चलथिन चलथिन बाबूजी अभी हमरा लाठी निकाले दे मौगी तऽ इएह मोटके फलठा निकाल अरे शांत रह शांत रह हाँ चोरबा के पकड़लियै आ ओकरा हाथसँ हाँ ओ गहना रुपैआ वाला झोरा छिनलियै बाप रे बा हम नहि जाने छलियै बाबू चोरबा के पकड़ लेतै हाय हो बाबू कतऽ पकड़ लेल हो चोरबा के कतऽ पकड़ के बाबूजी चलथिन आ कपार फाड़ि दै छै ओकरा ओकरा कपार फाड़ि देबै हे कलिया कतौ जाके नहि छ बुझला कहाँ चोरबा चोरबा ई घरे में छ घर में एहि घरे में चोरबा छ घर में कतऽ चोरबा घर में के छै बाबूजी चोरबा के छै एगो अहाँ छै एगो हम छै, एगो दीदी है या हमर हमर ई जे छै ना हाँ फुल्लाही बेटी चोरनी छ या या तोहर सबके गहना जब अखन आनै छ अखन आनै आ ये दाय केहन छियै केना हमर सबके गोर गहना चोरा लेलियै आँय आ ये चुप कथी भऽ गेलै चोरा लेली तऽ नहिरे में न चोरी कैलियै आ कैलियै तऽ अपना घरे में न कैलियै कि कोनो लोक के हैया। खोले लियै दीदी अहाँके तऽ कोला शरम न होय हम काका हैया सामान चोरा है लेबै ल हमर धोतियो राखि लेने छलैया दोते हम नहीं लेबै हमर पाइ लाबे ये हमर पाइ छै के दैया सब गेमाय गेमाय देखियौ ये छोटकी जेनते गोर गहना धोइने छलियै देखै एकटा हँ। पेंट ओहिमे के धऽ देने हँ, छलैया। देखियौ तऽ ये कते चोरनी छी अहाँ ये लाज शरम नहि होइया कथू भेलै घरे में न चोरी कैलियै ये हो आइ नहिरे में न कैलियै लोक के घर में तऽ नहि कैलियै आ सब ई तोहर करदानी छौ सब तोहर आइ जे हमरा बियाह में जे देने रही तोहर सोना चानी हीरा मोती तऽ आइ हमरा चोरी करे के जरूरी पड़तै आ ई पैसा गन के जे देने रहतै तो अपना जमाई के गाड़ी किनै ला तऽ हमरा ई काम करऽ पड़तै सब दिन हमरा ताना मारैया बदर खसुआ से तोर बात कथी देलको लोक नहिरा से घर भरने जाइ है आ तू कथी लै ले ह कथी लै लेगा आब नहि दैया ताहि दुआरे आइ 2 साल पहिले आ उहे निहारि के आयल आइए ओहि के मतलब अहाँ के बाबू ने देलक तऽ अहाँ हमरा सबके चोरा लेबै गई मोन तक कर जगह छोट जात कम मार दियो मार दियो कहलियै बाबूजी छोड़ि देथिन देखू ऐ केना छोड़ दे जे जुड़लै हमरा बियाह के समय में से देबे के लियो एकर मतलब की एकर मतलब की हैं आ कि तू एहिठाम से आबि के चोरा चोरा के जे छै से तू लऽ जेबही ठीक है तोरा आइ तऽ इहे दुनू पुतहु हित भऽ गेल होगा तऽ आब तू मरियो जेबा तऽ हम नहि अयबो तू जाय दे हाँ, जो। चोरी करती आँय नहि। जाइ छी हम चल जा जेने तू पहिले निकल तेहने एहिठाम पहिले से निकल एहिठाम से बाप रे बाप कनिया हे ए बाबूजी कथी करते हैं केना अपने घर में से चोरी डकैती करते तऽ कोई आ टोके यही देते दीदी आँय? यही लागे पूछे छले कि कन्या तोरा पाइ कौड़ी छौ ये पूछ लेला हम देखा हाँ देले बाबूजी तोरा। अले ना तऽ हमरा से सब पूछे छले हमरा कहै छले की आ ये भौजी कथी सब तऽ हमर सुधवा बुधवा मन हम कहि देली जे फलाठुन गहना जे हम तो कहली ननद है तऽ कहि देबै तऽ की हो जेतै ए, काल के घर के भेजिया लंका राय है है तो सब जे नहीं बतेने रही त तो ओकरा बुझल छलैया जे कतऽ गहना छै कतऽ रुपैआ पैसा सबटा बता कऽ आ इएह सब सबटा चोरी करबेलखिन आ दोसर के कहै छथिन हम नहीं बाबूजी दीदी अपन गहना दीदी। जेवर देखाबै छलै तऽ हम कहली चलू दीदी हम हम पाइ रखले छी हम देखा दै छी अहाँके। देखा दै छियै हमरा कहियो नहि देखेलक हमरा बेटी के देखबै लागल जा भीतर जा भीतर कहलकै जे अपने सब की देखै छियै दर्शक बन्धु देखियौ बेटी आ पुतोहके ई सब लक्षण जे छै एकदम नीक नहि होयबाक चाही आँय कहू तऽ नैहर जे लोग अबै छै तऽ कथी लए अबै छै जाइ छी माय बापसँ भेँट करब दुःख सुख बतियाएब किछु दिन रहब मोन बहलि जायत आ चलि जायब आ एना जे आबि कऽ बियाहल बेटी नैहरमे आबि कऽ चोरी करतै तऽ एकरा लोग उचित कहतै ताहि लऽ कऽ कहि दै छी जे गलती हमर बेटी केलक आ जे गलती हमर दुनू पुतोहु केलक हँ से गलती अहाँ सब कखनो नहि करब।